नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन दिल्लीक रविन्द्र भवन के मेघदूत परिसरसँ, जतऽ तेसर मलंगिया महोत्सव हमरा सब 2 दिनसँ बड़ा हर्षोल्लास के संग जे छै से मनेलहुँ हैं। विभिन्न तरहक जे पाहुन सब, विशिष्ट व्यक्तित्व सबसँ भेंट घाँट, हुनका लोकनिक बातचीत हमरा सब सुनलहुँ। अस्तु, जिनका नामसँ, जिनका निमित्त जे छै से ई महोत्सव स्वयं मलंगिया जी सबके आगत भागत स्वागत आ सभागारमे अपने बैस कऽ जे छै से सबके सुनलनि हेँ। हमरा तऽ लगैए जतेक काल बैसलनि ताहिसँ बेसी ओ ठाढ़ छलाह हे, जे हमरा मतलब हुनकर स्पिरिटके जे छै से प्रणाम सलाम करबाक चाही। एहि आयोजनके पाछाँ जे 2टा चेहरा, ताहिमे से एकटा हमरा बामा भागमे ऋषि कुमार झा ऋषि मलंगिया छथि, मलंगिया सरके छोट पुत्र, आ दोसर दिस मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष मित्र नीरज पाठक जी छथि। दुनू ऊर्जावान मैथिल आ दुनू कोनो परिचयके मोहताज नहि छथि। तऽ तैँ शुरुआत जे छै सबसँ पहिले हम नीरज माफ करब ऋषि भाईसँ, जे ऋषि भाई मलंगिया महोत्सव, तेसर मलंगिया महोत्सवके आइ प्रायः हमरा सब पूर्णाहुति दिस जे छै से बढ़ि रहल छी। ई आयोजन 2 साल एहिसँ पूर्वो भेलै, मुदा एहि आयोजन करबाक पाछाँ की मतलब सालाना की योजना रहै छै से हम जानऽ चाहब। सालाना मिथिलाक लोक संस्कृति उभरि कऽ आबै एकटा मेन उद्देश्य अछि। जेना अहाँ देखने हेबै एकटा लोक संस्कृति, हमसब एकटा अरिपन फेस्टिवल केने छलहुँ हेँ, ओकर चार्मिंग अहाँ सब देखने हेबै कते बढ़िआँ भेलै। और मिथि तरंग अखन देखने हेबै साँझमे अपने सब प्रस्तुति, जे महिला गाँवके ओरिजिनल महिला केना ओकर ओकर तरंग की छै, ओकर की मतलब ओकर मतलब ओ जे डोमकच करै छै ओकर ओरिजिनलिटी की छै। हमसब दिल्लीमे बहुत डोमकच देखै छी, लेकिन ओरिजिनल की छै से आइ हम तऽ इएह चीज जे अपना सबके जे लोक संस्कृति खत्म भऽ रहल छै ओकर संरक्षण एवं संवर्धन, यह हमर फेस्टिवलके उद्देश्य। जेना हमरा चूँकि मलंगिया जी आ नाटकके अगर हमरा सब बात करी तऽ हमरा लगैए जे वर्तमान जे कालांतर जे समय छै ताहिमे की विवेचना करैवला कमसँ कम मलंगिया जीके नाटक पर केओ गोटा या हुनकर व्यक्तित्व पर केओ गोटा नहि छथि। मुदा हम बेर बेर बैसैत रहै छी, हमरा बहुत आशीर्वाद भेटैए, बहुत स्नेह हुनकासँ भेटैए। मुदा मलंगिया जीके पुत्र होइत या हुनकर शिष्य होइत, हुनका जे छै से गार्जियनशिपमे, हुनकर लीडरशिपमे पल्ला बढ़लाके बाद जे छै से एकटा बेटा होइत जे छै केहन अनुभूति भऽ रहल अइ? नहि, ओ अनुभूतिके हम बयान नहि कऽ सकै छी। जे हमरा हम आइ जे छी ओहि पीछा वएह छथि और हुनके एनर्जीसँ हम आइ एतऽ छी। अगर हुनकर एनर्जी नहि रहितै तऽ हम एतऽ नहि कऽ सकितहुँ। और डटबो करै छथिन जतऽ गलत करबै, नहि एना कर ओना कर, तऽ हमरा मतलब हरेक स्टेपपर किछु ने किछु हुनकासँ सीखऽके मौका भेटैत रहैए। आ ई हमरा लेल सौभाग्य कि ओ हमर पिताजी छथि आ हमेशा हमरा साथ रहै छथि। निश्चित रूपसँ पिताजी तऽ पितेजी होइ छथिन, माय बापक जे ओहदा छै या हुनका लोकनिक जे छाहरि छै तकर तऽ कोनो बाते नहि हेबाक चाही। बहुत गोटाके पता छनि जे लगातार 2 दिनसँ हम जे छै से हमसब सङ्गे छी एहिठाम। ओहि बीचमे केओ गोटा एहन तरहक प्रश्न केला, आ प्रश्न केला तऽ ओकर जवाब सेहो हुनका तक पहुँचनि जे मलंगिया जी जे छै से अपने सक्षम छथि, रचनाशील छथि, बहुत रिसर्च करै छथि, तऽ तखन जहन मलंगिया जी छथि तऽ फेर मलंगिया महोत्सवके आयोजन किया? ई किछु किनको प्रश्न छलनि, हम चाहब जे हुनका लेल ई जवाब हेबाक चाही। जे मलंगिया जी के जे सामने ओ अपन जे साम्राज्य देखैत हेथिन तऽ हुनका अन्दर की फीलिंग होइत हेतनि शायद ओ नहि बुझने हेथिन, तैँ ई अपने सब क्वेश्चन केलथि। बिल्कुल, हम भटसिमैरमे जे छै से मलंगिया जीसँ पूछने रहियनि जे आइ चाचा जी अहाँ मंच पर छी और शिष्य अहाँके कमल कश्यप बहुत बढ़िआँ कऽ रहल छथि, तऽ अहाँके मोनमे की उद्गार? तऽ ओहिके जवाब हमरा ओ देने छलाह। आब अभी हम नीरज भाईके दिस, हालाँकि चूँकि राजनीतिक लोक छथि, मुदा ओहिसँ पहिले जे छै से हिनकर परिचय मिथिला मैथिलीसँ रहलनि हेँ। विभिन्न आन्दोलनमे हमरा सब सङ्गे रहलहुँ हेँ, बहुत बातचीत सङ्ग एक दोसराके जे छै से पुरैत रहलियै। मुदा हिनकामे एकटा पै या गुण दुनू कहि सकै छियनि, कैमराके सामने कने कम अबै छथि, बाजै भूकैमे साइलेंटली जे छै से काज करै छथि। एहि 1 सालमे, मतलब 1 साल एखन अहाँके नहि भेल है, तऽ एहि 1 सालमे बहुत रास गति पकड़लकै मैथिली भोजपुरी अकादमी, तऽ हम एहिपर चाहब जे कने एक रति प्रकाश दी, ताहिके बाद आओरो बातचीत। जी जेना सबसँ पहिले तऽ नमस्कार, मिथिला मिररके बहुत बहुत धन्यवाद कि मौका देलहुँ कि मैथिल तक अहाँ अपन बात पहुँचा सकी। हम जेनाकि कहलहुँ कि एक सालमे बहुत गतिविधि केलकै मैथिली भोजपुरी अकादमी। ओकर दूटा कारण कहि सकै छियै। एकटा तऽ कारण ई छै जे हमरासँ पहिले छलथि तऽ हुनका धन्यवाद देबनि, ओ सब ज्यादा किछु नहि कऽ सकला, हम किछु कऽ रहल छी तऽ बुझा रहल छै बहुत किछु भऽ रहल छै। तऽ अकादमी अपना रूपसँ जतेक सक्षम छै ओहि सक्षमताके हिसाबसँ बहुत किछु करऽ चाहि रहल छै। ओहिमे ऋषि भाइ छथि, प्रकाश जी छथि, आर बहुत जो विद्वान व्यक्ति छथि ओ हमरा बिल्कुल पाछू ठाढ़ छथि आ पुश कऽ रहल छथि। आ जाहिमे कला, साहित्य आ भाषाके लऽ कऽ जे हमसब चाहि रहल छी जे मिथिलामे छलै आब दिल्लीमे आबै, आ दिल्लीके अलावा मैथिलसँ नॉन मैथिल तक पहुँचाउ। सब अखन तक हमसब अपन चीज अपने तक लऽ कऽ छलहुँ हँ बैसल, आब इएह चीज आब आबि रहल छै। जेनाकि मलंगिया महोत्सव ई भेलै तऽ पहिले अपने तक छलै, आब ई दोसरो तक जा रहल छै। दोसरो भाषा भाषी लोक पूछि रहल छै की छै मलंगिया, की छै मलंगिया महोत्सव, की छै मिथिला, की छै मिथिला संस्कृति, की छै कला, की छै भाषा। तऽ एहिसँ चीज बहुत फैल रहल छै। आब हमसब फैल रहल छी, अपनासँ बाहर जा रहल छी, अपना बाउंड्रीसँ बाहर जा रहल छी। बात रहलै अकादमीके तऽ पिछला एक सालसँ बहुत सारा गतिविधि केलकै। मैथिली लिटरेचर फेस्टिवल केलकै साहित्यमे, मलंगिया महोत्सव केलकै, सांस्कृतिक कार्यक्रम लगभग हर हफ्ता भऽ रहल छै दिल्लीमे। अखन रिसर्च वर्क हम करऽवला छी, बहुत सारा चीज छै जे पाइपलाइनमे सेहो छै से, बाकी देखियौ की होइ छै आगू। जी, चूँकि जहन सवाल होइ छै तऽ सवाल दुनू होइ छै, आओर मीडिया आओर राजनेता दुनू परस्पर जे छै से मित्रता आओर एक दोसरके जे छै काट हमरा सब करैत रहै छै। तऽ किनको गोटाके एकटा प्रश्न छलनि, जेहने भिरहगर प्रश्न जे छै से ऋषि भाइसँ, तेहने अहाँसँ एकटा प्रश्न जानऽ चाहब। हालाँकि हमर प्रश्न नहि, किनको औरेके प्रश्न छनि जे अहाँके इर्द गिर्द सेहो रहै छथि। हँ, प्रश्न छै, ई महत्व छै जे जे बहुत नीक काज कऽ रहल छी अहाँ, एहिमे तऽ केओ गोटा अहाँके नहि कहत जे अहाँ काज नहि कऽ रहल छी, मुदा कखनो कालके बहुत काज केनाइ सेहो खराबी होइ छै। तऽ ताहिमे काज जेना साहित्य मतलब लिटरेचर फेस्टिवल भेलै, जेकरा एकटा माइलस्टोन मानै छियै, मलंगिया महोत्सवके एकटा माइलस्टोन मानै छियै। एहिठामसँ जे चीज निकलि कऽ, जे तत्व निकलि कऽ जा रहल छै, चाहे जिनका माध्यमसँ जाय जेना जाय, तऽ ओकर एकटा सारगर्भिता जे छै से ओ परसि रहल छै। लेकिन ओकरा बाद ओकरा इतर किछु एहनो कार्यक्रम होइ छै, भऽ सकै छै जे ओ समन्वय बना कऽ रखबाक एकटा अथी हेतै, या फेर केना इहो कार्यक्रमके मादे हम लोकके जोड़ि सकी, सेहो एकटा कारण भऽ सकै छै। लेकिन हमरा लगैए जे बहुत काजमे शायद एहन एहन जे काज होइ छै से कतहु ने कतहु पाछाँ दबि जाइ छै। ओहिमे एकटा दू तीन गो चीज इहो छै कि अपना सब दिल्लीमे आबि कऽ बहुत सारा चीज पाछू छोड़ि देलियै या कटि गेलियै। तऽ बहुत बहुत व्यक्ति अपन एहन छथि जे बहुत बिल्कुल कटि गेल छथि, तऽ हुनका शुरुआत करऽ लए पहिल स्टेपमे हम सांस्कृतिक कार्यक्रमसँ हुनका रूबरू करबै छियनि, आदत डालै छियनि, तकर बाद कला तक पहुँचता, फेर साहित्य तक पहुँचता, तऽ हुनकर इंट्रेस्ट जगतनि, नीक लगतनि, तऽ एतऽ तक पहुँच कऽ फेर बहुत किछु भऽ सकै छै। सीधा साहित्य परोसि देबनि, कला परोसि, बहुत आदमी ओहिके ऑब्जर्व नहि कऽ पेता आओर बहुत सारा मतलब ओ कटता। तऽ सांस्कृतिक चीज एहन चीज छै तऽ ओहिसँ लोकके एकटा रहै छै, तऽ ओहिसँ ओ कार्यक्रम ज्यादा भऽ रहल छै। चूँकि जखन अहाँ अकादमीके उपाध्यक्ष बनल रही तऽ हमरा दुनू भाइ बैसल रही, हँ, ताहिपर हमरा सब किछु अथी केने रही। हमरा ई हमर व्यक्तिगत सोच है जे ककरो नहि आलोचना हेबाक चाही, लेकिन ककरो दुष्प्रचार नहि हेबाक चाही, ठीक छै। और अगर नीरज भाइ अगर काज कऽ रहल छथि, हालाँकि एहिसँ पहिलेहो जे केओ गोटा छलथि हेँ, हुनको लग ओतबे औरा छलनि हेँ, ओतबे क्षेत्र छलनि हेँ, ओतबे फंड छलनि हेँ, ठीक छै, तऽ ओहो एहन तरहक काज कऽ सकै छलथि। तऽ हमरा लगैए जे अगर नीरज भाइ हमरा सङ्गे काज नहि करै छथि तैँ हिनकर हम दुष्प्रचार करियनि, एहन तरहक बात, एहन वैमनस्यता कमसँ कम एहन तरहक चीज नहि अयबाक चाही। तऽ आगामी दिनमे जे छै से मैथिली भोजपुरी अकादमी आओर की सब करऽ जा रहल छै से हम कनेक एक रत्ती जानऽ चाहब। अगला 2-3 महीनामे एकटा जे हमर ड्रीम छलै कि रिसर्च वर्क, आइ तक एकेडमीके बनला 10 साल लगभग भऽ गेलै, रिसर्च वर्क एहन किछु नहि भेल छलैए, से आगामी प्रोजेक्ट लगभग हमर स्टार्ट करऽ पाबि गेल छी। मे बी नेक्स्ट मंथ हम ओकरा प्रोसीड कऽ देबै, प्लेटफॉर्म पर आबि जेतै एग्जीक्यूट लेवल। सेकेंड, एकेडमीके बनला 10 साल जेनाकि कहलहुँ भऽ गेलै, अखन तक एकेडमी अवार्ड्स नहि शुरू केलकै। हर एकेडमी अपन साहित्यकारके, कलाकारके अवार्ड दै छै, से हम ई एकेडमी नहि दै छलियै, तऽ एहि सालके मैं शुरू करबै ओहो, तऽ ओ हमर। चूँकि देखियौ एकटा चीज आओर हमरा एतोमे एहि विषय पर बात केने रही जाहिमे मीडियाके सेहो ऐड कयल जाय, एहि दुआरे जे ओ तमाम भाषा मरि गेलै जे भाषाके मीडिया खत्म भऽ गेलै। कारण मीडिया एकटा मीडियम छै, चाहे हमसब जतबे गोटे छी जे नहिए काज कऽ रहल छी, कारण कमसँ कम चीज तऽ निकलि कऽ बाहर तऽ जेतै, ओ चीज स्प्रेड हेतै। तऽ तेँ एहिमे कला संस्कृतिएके तहत हमरा सब मीडियाके सेहो रखियौ आओर मीडिया पर सेहो किछु काज करी। हालाँकि हमरा अहाँके बात भेल छल एहि विषय पर जे हमसब बैस कऽ किछु सङ्गे काज कऽ सकै छी, लेकिन अगर अहाँ अवार्ड करै छी तऽ अवार्डमे अहाँ मीडियाके सेहो शामिल करियौ आओर एहि एहि एक्टिविटीजमे, कारण एहि दुआरे जे जँ हमसब देखेबै तऽ दोसरोके लगतै जे नहि केओ गोटा ठाढ़ भऽ गेलै जे हमरा कम्पीटिशन दैए। भऽ सकै छै काल्हि जे बड़का बड़का जे घराना सब छै, पत्रकारितावला सत्रमे इएह बात भेलैए, तऽ जँ NVT या कोनो बड़का जे छै से पत्रकारिता संस्थान अगर ओ औतै तऽ ओ ओहिमे सँ कमर्शियल चीज निकालतै। ओकरा ओकरा मिथिला मिररवला या कोनो जे मैथिली जिन्दाबादवला या कोनो मिथिला दैनिकवला ओ भाव नहि रहतै, कारण ओ मैथिल नहि छै, ओ व्यवसायी छै। तऽ तेँ हम चाहब जे एहिमे मीडियाके सेहो शामिल कयल जाय आओर एक दोसर सङ्गे समन्वय बना कऽ कमसँ कम दुष्प्रचार नहि करैत एक दोसरके समन्वय सहयोगसँ जे छै से हमसब किछु काज करी। जी जी बिल्कुल, मीडियाके अब हम तऽ कहै छियै मीडिया छै, पत्रकारिता छै मैथिलीके, आओर हमर ई अछि कि भाइ पत्रकारिता अलग नहि छै। अगर आर्ट कल्चर आ लैंग्वेज कला संस्कृति भाषासँ, तऽ भाषामे मीडिया अपने आप पत्रकारिता छै, तऽ ओहिमे अलगसँ या किछु एहन नहि छै कि ओ इग्नोर छै या नहि छै, तऽ ऑब्वियस छै ओ। आओर आगू हम चाहब जेनाकि अहाँसँ पहिले हो अनऑफिशियली डिस्कस केने रहूँ कि 2-3 दिनके एहन कार्यक्रम जेना मलंगिया महोत्सव भेलै, जेना अहाँके मिथिला मिरर बहुत किछु कऽ रहलियै, तऽ हम चाहब कि मैथिली भोजपुरी अकादमी मिथिला मिरर आर या कोनो आर आबिके एकटा एहन 2-3 दिनके कार्यक्रम होइ जे एस्टेब्लिशमेंट होइ पत्रकारिताके कि भाइ चलू ठीक छै, बाँकी सब किछु भऽ रहल छै, अपना सब कला संस्कृति आ साहित्यमे बहुत आगू भऽ गेलहुँ हँ, तऽ मीडियाके नाम पर अखन खाली सोशल मीडिया छै मैथिलीके। आओर हमरा लगैए जे जमानो आब ओकरे आबि गेलै, कारण सब जहन वएह ठाम आबि रहल छै तऽ अगिला 20 साल आब ओकरे छै। आओर हमरा सब तऽ हर फॉर्मेटमे छी, चाहे ओ पोर्टलके फॉर्मेटमे होइ, मैगजीनके फॉर्मेटमे, हर फॉर्मेटमे छी, मुदा समय आब ई के आबि गेलै, कारण 2000, 4000, 5000, 10,000 मैगजीन आब हिन्दियोमे नहि बिकाइ छै, तऽ ओहिमे हमसब 10-20 हजार मैगजीन छापिकऽ कमसँ कम करोड़ोमे नहि जा सकै छी। तऽ जे इजी वे छै हमरा सबके कनेक्ट करैके, तऽ तएहके लऽ कऽ किया नहि आगाँ बढ़ल। बिल्कुल, हम बिल्कुल हम एहि लए तैयार छी। अगर अहीं मिथिला मिरर या आर कोनो ग्रुप अबै एहि चीजके लऽ कऽ किछु कॉन्सेप्ट लऽ कऽ, तऽ हम मैथिली विजन हेबाक चाही आओर मैथिली भोजपुरी अकादमी हमेशा साथ छै। ऋषि भाई, एक बेर फेरसँ हम जे छै से अहाँ लग आबी, आओर अगिला दिनमे की सब योजना छै? चूँकि अहाँ रचनाशील मतलब टेक्निकल जे रचनाशीलता छै ताहिमे अहाँ बहुत बेसी प्रवीण छी, तऽ आओर की सब जे छै से करऽ जा रहल छी आगामी दिनमे? अभी बहुत सारा योजना अइ, हमहूँ सोचने छियै प्रैक्टिकली। आओर एकटा हमरा एकटा योजना अइ कि मैथिलीके एकटा एहन फेस्टिवल करी जे आइ तक नहि भेल छै, ग्रीन वर्ल्ड रिकॉर्ड हमर सबके बनय, जे अखन तक जे 100 दिनके फेस्टिवल छै सबसँ बड़ा मैथिलीके फेस्टिवल, ओ हम 101 दिनके प्लानिंग करै छी जे 101 दिन हम किया नहि करी मैथिलीके फेस्टिवल। आओर इहो अगर 2 दिन अहाँ अपने सब देखियौ कि आर्ट एंड कल्चरके हृदय स्थली कहल जाइ छै मंडी हाउस, ओकर श्रीराम सेंटर, रविन्द्र भवन मेघदूत, आ ओहिमे पिछला 2 दिनसँ मैथिलीमय भऽ गेल छै, तऽ एहिसँ बड़का बात की हेतै। आओर एहिया हमरा बहुत तरहके एहि आयोजनके मतलब बहुत तरहके आयोजन सोचने छी। एकटा तऽ इएह कहलहुँ जे वर्ल्डके सबसँ लम्बा फेस्टिवल ओ मैथिलीमे होइ, ई हमर पहिल एकटा आयोजन मतलब टारगेट मोनमे हमर एकटा टारगेट ओ अइ। आओर दोसर टारगेट अइ किछु लोक परम्परा जे लोकनाट्य खतम भऽ गेल छै, विदापत खतम भऽ गेलै, बहुरा गोरिन खतम भऽ गेलै, कौआ हकनी खतम भऽ गेलै, ई सब कतहु कतहु एखनो छै बाँचल, तऽ ओकरा एक बेर हम डॉक्यूमेंटेशन करा भऽ जाय, ओरिजिनलिटी जे चीज छै ओकर डॉक्यूमेंटेशन भऽ जाय। आ एहिमे नीरज भाइके सपोर्ट लेबनि कि एकेडमी एकरा चीजके एहि चीजके डॉक्यूमेंटेशन कराय, कारण ई खतम भऽ गेल छै, आब किछु एकाध जे बचल छै अगर ओकरो डॉक्यूमेंटेशन नहि हेतै फेर ओ नहि किछु भऽ सकै। निश्चित रूपसँ। आओर कनिक एकटा व्यक्तिगत चीज अहाँके हम कहब जे पिछला साल जे मलंगिया महोत्सव एहिठाम भेल छलैए ताहिमे हम ऋषि भाई प्रति किछु आक्रोश जरूर प्रकट कयने रहियनि, ओ हमर आक्रोश छल, लेकिन मित्रता जे हमरा लोकनिक छलए से तकरा बादो जे छै से ओहिना छल, ओहिना अइ, आओर निश्चित रूपसँ ओ नहि करबाक चाही, कारण भऽ जाइ छै जे कोनो एहन समय पर कोनो एहन चीज आबि जाइ छै, लेकिन नहि हेबाक चाही ओ चीज, तकरा लेल हम अहाँसँ क्षमा प्रार्थी छी। आओर ई एकटा नीक व्यक्तित्वके निशानी होइ छै जे कोनो चीजके क्षमा याचना केनाइ, तैँ मोनमे अगर कोनो तरहके अगर अथी होइ तऽ नहि, तऽ तैँ ओ चूँकि हमरा लागल जे एहन सार्थक समय प्रायः नहि आयल छलैए, तैँ ओहि चीजके हम जिक्र नहि केने छलहुँ। लेकिन आइ गलतीके स्वीकार केनाइ हमरा लगैए एकटा दिलेर इंसानके काज। गलती नहि नहि एना कोनो गलती नहि रहै, नहि नहि देखियौ ई अहाँके अपन बड़प्पन अइ, अहाँके हम तऽ हमरा तऽ नहि लागल अहाँ कोनो गलती नहि। खैर कोनो बात नहि, चलू एहन निश्चित रूपसँ आओर दुनू ऊर्जावान जे व्यक्तित्व छथि, दुनू गोटे अपना अपना क्षेत्रमे महारत हासिल करबाक दिशामे जे छै बढ़ि रहल छथि। हासिल कऽ लेला मतलब ओ चीज खतम भऽ गेलै। अहाँ सब कैमराके कमल जी आ राजीव जी, हमसब सब गोटा मिलकऽ एहिना जे छै से सामाजिक उत्थानमे अगर भऽ सकै छै मतभेद हेबो करतै, लेकिन मनभेद नहि कमसँ कम हेबाक चाही। काज मतभेद तकरे बीचमे होइ छै जे काज काज करै छै। हम ऋषि भाइके इएह चीज कहने छलियनि जे मतभेद भऽ सकैए, भऽ सकै छै हमरा किछु एक्सपेक्टेशन हुए, एक्सपेक्टेशन एहन नहि हुए जे ओहिमे किछु टका अबै, कारण टकावला तऽ कोनो बाते नहि छै एहिठाम। हँ तऽ ताहि दुआरे जे आओर एकटा नीक काज करैके लेल। आ दोसर दोसर सबसँ बड़का मलंगिये जी कहै छथिन जे अपना अपना बेटाके जँ हम बाबू नहि कहबै तऽ दोसर दोसर किया कहतै। तऽ तेँ बहुत सुन्दर एहि सार्थक नोट पर जे छै से हमरा सब बातचीतके समाप्त करब। ऋषि भाई अहाँके और नीरज भाई अहाँके दुनू गोटाके बहुत अहूँके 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 बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। हम चाहब कि कैमराके पाछू 2 आदमी छथि ओहो आबि जायत तऽ 5 आदमी एक साथ आबि जाउ, कमल जी राजीव जी। निश्चित रूपसँ होइ की छै जे जिनकर जिनकर चेहरा देखाइ छनि क्रेडिट हुनके जाइ छनि, लेकिन हमरा लगैए जे कप्तानके जे काज छै ओ तखन होइ छै जखन टीम विपरीत दिशामे होइ छै, मुदा जहन जहन ओ अनुकूल दिशामे रहै छै तखन जे छै से ओ सभक जीत छै, ओ टीमके जीत छै। और जखन टीम प्रतिकूल दिशामे रहै छै तखन ओ कप्तानके आगाँ बढ़िकऽ ओकर जिम्मेदारी लेबाक चाही। तऽ निश्चित रूपसँ अगर हम किछु कऽ पबै छी या हमसब किछु कऽ पबै छी ताहिके आधार जे छै से तत्व कमसँ कम इएह सब छथि और ईसब छथि, तखने जे छै से हमसब छी। और हमरासँ लगैए जे हमरासँ बेसी क्रेडिट, कारण हम जे बजै छी से हम तऽ बजै छी मात्र, लेकिन ओ जे जेना हम देखाइ छी या जेना चीज देखाइ छी से सारा क्रेडिट हिनका सबके जाइ छनि। तऽ हिनको लोकनिके बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी कमल मोहन ठाकुर और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, रविन्द्र भवन, दिल्ली।